देखियौ ई गछपक्कू आम कतऽ भेटत एखुनका टाइम मे भेटतै भाजी यौ देखियौ ई आम बढ़िया है कतरा वाला आइ हमर भोरका नवका ब्लॉग सँ आइ हम और हमर हिमांशु झा ब्लॉग बनबै छी सबसे पहले। अच्छा, जे शुरू होइ छै से केना होइ छै से बुझी पहिले। अही तऽ किया नहि कहि नहि तऽ तू कभी सिखबही ने रह। मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, स्वागत अछि एकटा और नया वीडियो में। स्नान सब कए के भए गेलहुँ तैयार, आब कनि चाय पीबी आ चली दुकान पर। जे हमर वीडियो के एतेक बेसी देखै छी ओहिके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। हम जे छै से एनाही रोज रोज एक एकटाके वीडियो बनायब, बहुत बढ़िआँसँ बढ़िआँ, जतेक बढ़िआँ हमरा बुते सम्भव हैत ओतेक बढ़िआँ वीडियो जे छै से हम अहाँ सबके लेल अनैत रहब। आओर अहाँ सब हमरा कमेंट कए कऽ कनि ई बतायल करू जे एहिमे की आओर सुधार कए सकै छी। एकरा देखियौ, रातिके पढ़ैमे ई नखरा करैए, दाँती लगै छै एकरा। एखन एकर गप सुनियौ, माथा हाथ दियाबऽ पड़ै छै, कहै छै माथ दुखाए लगल हँ, पेटमे दर्द करतौ रे। भाभी श्री जे छै से ऑर्डर केलक साड़ी, बुझलियै कि ओहि दिना हम कहने रहियै वीडियोमे जे अहाँके कीन देब साड़ी, तऽ कहलियै जा कऽ कीनब तऽ नहि, ऑर्डर कए लेब हम, हमरा ऑर्डर तऽ करब घरे पहुँचायब। हम कहलियै कए लिअ, खुश रहू अहूँ। ऑर्डर एलै साड़ी लए कऽ घर पर, ओ साड़िए नहि पसन्द पड़लै। ओहो पैसा जे रिफंड एलै हमरे अकाउंटमे, ताहिके लेल हमरा परेशान केने यऽ जे अहाँ पैसा जहन दए देलियै तऽ फेर आब हमरा दै किया नहि छै। छै बौआ बढ़िआँ रौ, सोदगर छै? आँय, खट्टा नहि ने छौ? ला कनिटाके दही, हमरो दही कनिटाके। खट्टा तऽ नहि यऽ, लेकिन ई जे कहबै मीठो यऽ बहुते से नहि यऽ, खाइ योग्य यऽ। आओर कनिटाके दही। वाह, मजेदार छै। एकटा आओर खा लै छी, एक कच्चा आओर। 270 रुपैआके भुजी रहै, अहाँ एना केना कहै छियै? माछ टेस्टी माछ रहै, एकदम लाजवाब माछ बनल। हम कहलियै, देखलियै अहाँ सब वीडियोमे, भौजी हमरा कहै छै अहाँ खर्चे नहि करै छियै, अहाँ कंजूस छी, ई छी ओ छी। देखियौ हमर भाभी श्री जे रोटी बनबैया, देखियौ कते नीक गोले गोल। ई रोटी जे हम खाय लए बैसलहुँ तऽ थाहे नहि लगल जे कते केलहुँ, पेटे नहि भरै छै रोटीसँ, तते छोट छोट बनबै छै। 25-50 टा तऽ ओहिना खा गेल देलहुँ दुकान पर। ई सब जे छै से परेशान केने यऽ, कहै छै एते लेट भए गेलो आइ, तऽ सब दिनसँ सवेरे जाइ छियै की। आबि गेलहुँ हँ दुकान पर, पहिले आब साफ सफाइ करी तहन फेर अहाँ सबसँ भेँट करै छी। देखियौ, देखै छियै तखन से एलहुँ, साफे सफाइमे लागल छी, बड़ टाइम लगै छै। बूढ़ा सब ठाढ़ छै वृद्धा पेंशन लग, पहिले कनि साफ सफाइ कए लै छी तहन एकदम फ्री से निकालि देबै। बढ़िया से वीडियो बनाओ। वीडियो बढ़िया से बनायब? हाँ। अच्छा ठीक छै, देखै छियै वीडियोमे अहूँ आबि गेलियै। हाँ। अहूँके भेज दै छी चारू कात। हाँ। ठीक छै। तऽ हिमांशु आबि गेल हँ दुकान पर से सिक्का पैसा लए कऽ। बाप रे, खुल्लाके बड्ड अभाव, भाँजे नहि बुझाइ छै सबटा सिक्का पैसा सब कतऽ चलि गेलै हन, बुझाइए देश छोड़ि देलकै हँ सिक्का पैसा। पढ़ल भए गेलौ तोरा? पढ़ैके नाम जहाँ कि एकरा कहियौ तहाँ कि जे छै से मोन एकर छटपटाए लगै छै, किया कहि देलक पढ़ै लए। आबि गेल देखियौ, अङ्गनामे पढ़ै छल हँ आ देखियौ तुरन्त आबि गेलै एतऽ सिक्का पैसा लए कऽ, जे एकटा बहाना भेट जेतै जे जा गेल रहियै पापा दुकान पर सिक्का लए कऽ। नहि रह, ठीक छै जो। आब ओहिमे से की लै छी? एखन ने मोन खराब भए जेतौ, ओनाही काल्हि मोन खराब। देखियौ बिना किछु लेने ई दुकान पर से हिल नहि सकैया, बिना मतलब के बहाना बना कऽ अबैया, जखन अबैया तहन पार कए दै छै। आओर आलूके चटनी, एगो दूगो तरुआ बघरुआ आ 4टा रोटी। आब चटनी संगे रोटी तऽ गारा लगतै, केना खायब सएह। हमरा तऽ भेल जे छुच्छे आलुए चटनी संगे खाय पड़त, लेकिन तरमे देखलियै, देखै छियै करैलाके बरुआ सेहो रहै, तऽ आब तहन फेर घिचा जेतै काज। नाश्ता पानी भए गेलै कम्प्लीट। आब देखै छियै बैसल छथिन फॉर्म भरबाबैके लेल। एकटा फॉर्म तऽ भरि देलियै हँ, आब दोसर फॉर्म पहिले भरि दै छियै। देखियौ तऽ शंकर भाईजी पाकल यऽ कि नहि? देखै छियै अपू भाईजी नहि मानथिन, सब आमके तोड़ि देथिन। लेकिन आम कनिए पथरा गेल हँ। नहि यौ, आब कहाँ पथरायल छै, आइयो कते नीक रहै पाकल, खाली नजरि लागल छै। नोक्सी देखियौ। देखियौ आम गाछमे आम देखियौ कतेक छै, पूरा पत्ता कम आम बेसी बुझना जाइए। एकर नाम देखियौ, देखो देखो आम देखो कनि। देखियौ देखियौ आम पकनाइ शुरू भए गेल छै। हँ हँ यौ, सहिए कहै छियै, बहुत दिनका बाद नोक्सी बना रहल यऽ यौ। शंकर शंकर भाईजी, हमरा एकटा बात अहाँ कहू, आब ई गछपक्कू आम कतौ भेटै छै? ना, ई गाछक आम भेटत? देखियौ तऽ। हँ हँ हँ। हे हे। हे, गेट बंद करू ने यौ। गेट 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 लगा दियौ ने यौ। कैमरामैन फोकस। धन मनेलो। हे, टकला पर खसते देखियौ। तोड़ू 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 तोड़ू, दियौ दियौ। हँ, बारे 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 बारे, पार लागि गेलै हँ। देखियौ ई आम लेकिन बड अगता पकल हँ बुझलियै बुझलियै की टा तोड़ि लिअ छोड़ियौ नहि आब तहन जहन तोड़नाइ शुरू केलियै तऽ छोड़बै तऽ गड़बड़ा जायत जे बचत से हम तोड़ि लेब देखियौ कतरू तऽ हाँ कतरि के खोल कतरि कऽ खुआउ देखियौ अहूँ सबके जे छै से खुआएब कनी कालमे रुकू पहिले एकरा कतरऽ दियौ ई आम खाय में मजा आबि देखो ने देखो ने देखियौ ई आम बढ़िआँ यऽ कतरा वाला खा के देखियौ वाह अब बुझा भाई खोन कनी रे बा पहिले खा लिअ बुआ जी कनिटा तहन तोड़ब यौ रे देखियौ देखियौ आम देखियौ अहाँ सब यौ अहाँ एकरा तोड़ू ने वाह हाँ जा जा भाईजी आम तोड़ि रहल छथि आ हम जे छै से अपन एक आधटा पाकल ताकि ताकि कऽ दए रहल छी देखियौ एकटा हैया आओर छै पाकल आम खेलियै एखन तक हे हे झूठ नहि बाजू 20टा नहि एकटा दूटा खेलहुँ हँ आब खायब आओर बेसी आमके स्वाद जे छै से पूछू ने गछपक्कू आम यदि भेट जाय तऽ एहिसँ नीक किछु नहि छै एकदम टेस्टी लाजवाब आ एहिबेरका सीजनमे बरमसियावला आममे तऽ कोनो टेस्ट नहि होइ छै एहिबेरका सीजनमे गछपक्कू फर्स्टे आम खा रहल छी हम देखियौ इकट्ठा कए दै छियै हम अपू भाईजी परेशान भए जेथिन असगरे देखियौ ई गछपक्कू आम कतऽ भेटत एखुनका ना। टाइम मे भेटतै भाईजी यौ ना जे की सब भेटत? खाइ छी अहाँ सब कमेंट कए कऽ एतने बतायब आ तोड़लहुँ बस। वीडियो बना बना कऽ डालबै हमरा टैग करब बिना खाद यूरिया के देखियौ वाह गजब टेस्ट यऽ गजब अपू भाईजी दिल जीत लेलहुँ आइ नहि पूछू टेस्ट लगैए बढ़िआँ शंकर भाईजी मजा आबि गेल मजा आबि गेल ने हम्म। देखलियै अहाँ जाइ छलियै एखन घास लऽ आ एखन देखलियै जोगाड़ कते मस्त बनि गेलै हे देखियौ मजा बुझा गेल एखन तऽ शुरुए भेलै हँ एना नहि करियौ एना नहि करियौ अहाँ हे एना नहि करै जाइयौ अहाँ सब आम के दूध पर देख लियौ नहि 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 हरी बड़ी हम नहीं जानी हरी बड़ी हम नहीं जानी हे लाउ निमहर कथी यौ लाउ ने? सरकार सब अहीं सब निर्णय करब हँ कलम ओगरै लए हम देने छियै हँ हँ नियम छै 4टा मे सब 3टा गिरहत के एगो अपना हँ हँ ई हमर बटेदार एहन जुआयल यऽ जे कनी दूर 50 जाय। अपना लेलक हँ 10टा हमरा दै मे गनि पकड़ै छै देखियौ आमक पथार ए देखियौ छुच्छे आमे आम छै मनबै आइ केना मनबै सबटा तोड़बै खसल खसल रुकू, रुकू, एहिमे आबऽ दिअ पहिले ई सब छै से पूरा पकलाहा छै आम तोड़ैत तोड़ैत पसीना छुटि गेल हँ ततेक आम तोड़लहुँ जे देखियौ छुच्छे आमे तोड़ि देलियै एक दिन पथार लागल छै अपू भाईजी की करबै एते आम के यौ बेचबै तऽ कहियौ तहन हम दोस्त लोक सबके कहि देबै दोस्त महिम सबके फेसबुक फ्रेंड सबके बेचबै बटाइए जेतै तऽ रोड पर गाछ छै, ई आम खा लेतै, ई तऽ हँ। बटे वाला आम छियै। चलू राखू एकरा नीचे बोरि देबै पाल पाल पर चढ़ा देबै पाल पर रोड पर का आम छियै ई आम बाँटल जाइ छै ई अच्छा, असगरे बँटबै। असगरे खेबै हजमे नहि भए सकैया अच्छा अच्छा आम फड़तै चलू जतेक खेतै तऽ अगिला बेर फड़तै फेर फेर तऽ अहाँ सबके जे छै से आमंत्रित छी अगर आम खेनाइ हुए तऽ एकटा आधटा भेट सकैए अहूँ सबके देखियौ पूरा भए गेल आब तोड़नाइ सम्पन्न देखियौ गाछ देखियौ कतबी टाके यऽ आम देखियौ कते रास यऽ अपू भाजी बोरा अनलथि हम बोरामे देनाइ शुरू केलखिन हँ आब अपू भाजी 5टा जे छै से नीक पाकल देख कऽ अलग कए लेब हँ हँ एकदम दुकान बढ़ा कऽ आबि गेलहुँ हँ या घर पर आबैके देरी देखियौ एकरा सब केना करै जाइ रे ए की छै की रखने छियै देखियौ हिमांशुआ हमरा की कहिया जे किछो रखने छियै आब देखियौ की रखने यऽ समोसा समोसा ला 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 कनिटा के ला लिचियो दै छी लीची एगो ला लीचियो ला एगो दूगो दै छै ए देखियौ दूगो छौड़ा सबटा चोरा चोरा के रखने छै देखै छियै एकटा समोसा देलक हँ खाय लए पप्पा कहै छै पप्पा देखियौ बड़ा नीक चीज रखने छियै आ रखने की रह तऽ एकदम देसी समोसा और लीची नहीं रखने लीचियो रखने रही तऽ लीची तऽ भाइ हमही कीन देने रहियै सएह छियौ आइ फेर आनि लेलकै आइ फेर हेबा कीन कऽ आनि लेलकै लीची छौड़ा लीची पर आइ काल्हि बड़ चोट केने यऽ केरा भुजल रोटी आ करैलाके भरुआ नवका कुच्चावला अचार एकटा हेबै आमक टुकड़ी देखियौ छौड़ा आम खाइए चूड़ा आर आम ओहिमे से बुझाइए एकटा टुकड़ी हमरो लिए सब बचा कऽ रखने रह की रे हिमांशु हाँ देखियौ एकर खेनाइ देखियौ चूड़ा आम छुछे खाइए चूड़ा दूध आम दूधो छौ भोजन करी तहन फेर जाय पड़त हमरा एहि दुकानो पर काल्हि पप्पा गरमाइ छलखिन हँ भोजन करै छियै तहन चलबै दुकान पर देखियौ हमे तऽ भोजन करै छियै एकरा देखियौ इंतजारमे बैसल छै जे आब हमरो नंबर लागि जायत किछु भेटत खाइ लए कतहु रहत खाइ बेरमे भोर आ साँझ चलि आयत टाइमसँ दुपहर आ दुपहरके तऽ सङ्गे अबै छी देखै छियै अपने भोजन केलहुँ आब हैया कुतबाके व्यवस्था कए रहल छी देखै छियै रोटी लए लेलियै हँ एहिमे आब देबै एक ठोप दूध तखने खेतै, बिना दूध रोटीके नहि खायत। गै दैत कनि दूध दै ने बुझी, जल्दी दही जल्दी दही, जायब दुकान पर। बिना दूधके देखै छियै। एतऽ देखियौ, हे देखियौ एकरा, देखियौ देखियौ एतऽ देखियौ, गेट पर ठाढ़ छै जे हमरे लाबि रहल यऽ। आबै छियौ आबै छियौ, दही आओर कहीं दै ने गे। अभी दूध रोटी देलियै, अभी दूध रोटी खायत आ फेर हम दुकान पर जेबै, हमरा संगे दुकान पर चलि जायत। दही जल्दी दही, जायब दुकान पर। बिना दूधके देखै छियै। एतऽ देखियौ, हे देखियौ एकरा, देखियौ देखियौ एतऽ देखियौ, गेट पर ठाढ़ छै जे हमरे लाबि रहल यऽ। आबै छियौ आबै छियौ, रुक, चिन्ता नहि कर, दही जल्दी से कमे के दही आओर कहीं दै ने गे, कनिए दही बस। अभी दूध रोटी देलियै, अभी दूध रोटी खायत आ फेर हम दुकान पर जेबै, हमरा संगे दुकान पर चलि जायत। रहबै ततै ही रहतै। कनि एकरा मिक्स कए दियै। देखियौ एकर आँखि तऽ एकदम लाल पियर लगै छै। आह आह आह, जल्दी खो। चलो देखियौ मौजमे खा रहल छै। वीडियो देखली। अच्छा भोजन पानी कए कऽ दुकान पर एलहुँ, आ एलहुँ आ बढ़ाइए कऽ सीधे जायब अङ्गना। देखियौ दुकान एखन सामान छै पूरा एकदम भरल, कनिए टाके छै तैँ भरल बुझाइ छै। देखो पप्पा अरे बहान एना नहि, दुकानके बढ़ा तढ़ा कम्प्लीट कए देलहुँ हँ। आ लेट भेलै अङ्गना जायमे तऽ माँ आबि गेल खोज कहै लए, रौ की भेलो एते लेट भए गेलो? अहाँ मारलियै हमरा, कहै छै चाभी लऽ दियौ। ले गे माँ, चल आबि जो पप्पा बढ़ा कऽ। अगर ओ पकड़ि लेत, कनि पकड़ि लिअ ने बौआ। आर भीमसेन के गदा उठबऽ दे रे। देखियौ भीमसेन के गदा। पंखा उठेलहुँ आ चललहुँ घर पर। ककरा बंधबै? और राजेश पकड़ि लै छै। चल गई माँ, चल। कनिए दियौ तऽ माँ, एक घोट पानि दियौ। बाप रे बड़ गर्मी छौ। कनिए ला एक घोट माँ गई। सब गोटाके गुड नाइट। अजुका वीडियो हम एतै खत्म कऽ रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद। Good night, bye.